सिंगार शिवानी के अनुपमा होयत सिंगार शिवानी के अनुपमा भजन भवानी के गायब माला बनाया बहे आहे मैया के रूप सजाया माला बनाया बहे फूल ढूलक लाया माला बनाया बहे पिया रे अचरी बिसर नामी नामी के सराम घूमैते आबे बिसहरि तीरहूत दे सपिया रे अचरी बिसहर नामी नामी के सराम घूमैते आबे बिसहरि तीरहु दे सतो हरो सिंगार बिसहरि लाबार दूध राम लाबा और दूध हमारा श्रृंगार बिसहरि गोदी भार पुत्र राम हमारा श्रृंगार बिसहरि गोदी भार पुत्र पिया रे अचरी बिसहर नामी नामी के सराम घूमैते आबे बिसहरि तीरहु उत देश आए हमर थिक पाबनि बहिना हमरा अंगना अभी है आए हमर थिक पाबनि बहिना हमरा अंगना अभी है हमरा अंगना अभी है बहिना हमरा अंगना अभी है आए हमर थिक पाबन बहिना हमरा अंगना अभी है बरकी का की अर्पण देथिन बरकी का की अर्पण देथिन तू सब सिंदूर लगबी है तू सब सिंदूर लगबी है आए हमर थिक पाबन बहिना हमरा अंगना अभी है। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन हम मधुबनी जिला के जलसैन और रुद्रपुर के दुनू गांव से आयल पबनैतिन सब जे सब फूल लोढ़ऽ लए एतऽ आयल छथि हुनका सब सङ्ग छी आओर अहाँ सब देख सकै छियै जे एतऽ 10-15 टा फुललोढ़ी वाली सब हमरा सब सङ्ग छथि आओर हमर सबके जे ई श्रृंखला अइ जाहिमे हमसब हर जिलासँ फुललोढ़ीके ई एपिसोड बना रहल छी तकर एकेटा कारण जे कोनो जिला या कोनो गाँव जाउ पर ई जे हमर सबके जे परम्परा छै तकरा उभारक छै, तकरा आगू बढ़ेबाक छै आओर तकरा तकर की एखनके जेनरेशनमे तकर परम्पराके आगू बढ़ाबऽ लऽ कऽ की सोच छै से सबसँ पूछिकऽ हमसब ई कोशिश कऽ रहल छी निकालऽके जे आखिर एखुनका जेनरेशनके की सोच भऽ रहल छै। आओर सावनके मास छै, एकटा गाना छै सखी हे सावनके बुन्द झीसी आओर पिया संग खेलब पचीसी ना। ओ एखन नहि, हमरा लगैए किछु युग पहिलेके गप रहै जखन पिया सब दूर रहैत रहथिन आओर बियाहके बाद दुरागमन सोझे साले या तेसर साले होइत रहै, तखन पिया सब एहिमे आबैत रहथिन तऽ जे लड़की सब रहथिन, नवविवाहिता सब रहथिन, हुनका सब लए ई 15 दिन शायद बहुत बड़का दिन रहैत हेतनि जखन बाहरसँ पिया सब आबैत हेथिन आओर ओ सब ई सावन मासमे 15 दिन मधुश्रावणी मनबैत हुनका सबके सङ्ग रहैत हेतथि। एखन ओ चीज बहुत छोट चीज भऽ गेल अछि कियाकि आइके जेनरेशनमे भरफोरीके प्राते टिकट कटल रहै छै लड़का सङ्गे, तऽ ओहि चीजके अनुमान लगेनाइ जे जखन एतेक एतेक साल दूरी बनाबऽ पड़ै छलै आओर तखन ई 15 दिनके की महत्व रहैत हेतै से सोचऽवला बात छै। तऽ हमरा सङ्गे एखन किछु नवविवाहिता सब छथि जे सब फूल लोढ़लथि हँ, तऽ हम हिनका सबसँ बात करब जे हिनका सबके केहन लागि रहल छनि ई पूजा करैत। की नाम अइ अहाँके? खुशबू। केहन लागि रहल अइ पाबनि? 13 दिनसँ एखन 13 दिन हेतै, पञ्चमीसँ शुरू केने हेबै, ताहिके बाद एखन मधुश्रावणी तक चलतै, तऽ केहन लागि रहल अइ एकरा मनाबऽमे? हँ, बढ़िआँ लागि बढ़िआँ लागि रहल छै। की लागैए कि एहि परम्पराके सबके आगू लऽ कऽ जेबाक चाही या फेर एहिमे कोनो मॉडिफिकेशनके जरूरत छै? नहि नहि, बिल्कुल आगाँ लऽ अहिना आगू लऽ कऽ जेबाक चाही ताकि आरो आगूके जेनरेशनो अहिना पूजा करैत रहै। अहाँके की नाम अइ? पूजा। पूजा, अहाँके केहन लागि रहल अइ? बहुत नीक। की सब होइ छै एहिमे? एहि डालीमे कोन कोन पत्ता, कोन कोन फूल किया राखल जाइ छै? हमरा लगैए बाँसक पत्ता, अकहनक पत्ता छै ने, जाही जूही, टगर, ई सब किया राखल जाइ छै आओर की कोन कोन पत्ता राखल जाइ छै? जाही जूही, लतामके, आमके आओर ई कनैलके पत्ता। ई फूल जे एहिमे सजाबै छियै से कखन तोड़ै छियै? भोरे उठि जाइत हेबै? 2 बजे उठिके। 2 बजे भोरे फूल तोड़ि लै छियै? हँ। तऽ असगरे रहै छियै कि औरो सब गोटे रहै छै? हमरा सब गोटे रहै छथि। तऽ कतेक नीक लागै छै ई पाबनि मनाबऽमे? केहन लागि रहल छै 13 दिनसँ ई? बहुत नीक लागै छै। बहुत नीक लागै छै। अहाँके की नाम अछि? श्वेता। श्वेता, की सब करै छियै भोरसँ? मतलब ई 13 दिन की सब होइ छै, तकर नियममे की सब होइ छै? भोरे उठि कऽ की करै छियै, ताहिके बाद साँझ तक की सब नियम होइ छै? भोरके सुबह पूजा केलहुँ आओर एनाहिए पूजा तूजा केलहुँ। पूजामे की सब होइ छनि, किनकर किनकर पूजा होइ छनि से बुझल अइ? हँ, विषहराके पूजा भेल, चनाइके भेल आओर साठिक पूजा होइ छै। हँ, फेर गौरीके पूजा भेल। की नाम है? रोशनी झा। ई जे फूल लोढ़ि कऽ लऽ जाइ छियै तऽ काल्हि भोरमे किनकर किनकर पूजा होइ छनि? सबसँ पहिले तऽ विषहाराके लेल ई पूजा कयल जाइ छै, सोहागक पूजा छै ई। एक ई पाबनि सिर्फ मतलब मेन छै विषहाराके, हुनका लेल बहुत सारा पात, रङ्ग बिरङ्गक पात, जाहिमे जाही जूही खास छै, लएके चाही, ओ हुनकर खास छनि, हुनकर श्रृंगार तऽ हुनकर ओहि लऽ के पूजा होइ छनि। विषहाराके होइ छनि, चनाइके होइ छनि, साइठके पूजा होइ छनि, चन्द्रमा, सूर्य, बहुत एहन देवी देवता छथिन जिनक पूजा कयल जाइ छनि। आओर ताहिके बाद अहाँ सबके अनोना खाइ छियै अहाँ? नहि, हमर ससुरालमे नून होइ छै तऽ हम नून होइ छै तऽ एक संझू खाइ छियै या फेर? नहि, हम एक संझा खाइ छियै। एक संझा खाइ छियै। तऽ एखन जे छै से बहुत जगह आब 2 साँझ खाय लगलखिन आओर पहिले हर हर केओ एके साँझ खाइ छलखिन। तऽ एके साँझ खाइ छियै। एके साँझ खाइ छियै। अहाँके की नाम? रिया झा। रिया झा, केहन लागि रहल अइ ई पूजा करऽमे? बहुत नीक लागि रहल अछि। तऽ की लागैए जे ई परम्परा सबके आगू बढ़बाक चाही एनाहिते या आओर एहिमे कोनो मॉडिफिकेशन हेबाक चाही? मॉडिफिकेशन भइयो जेतै तैयो कोनो प्रॉब्लम नहि छै, पर एहिना हेबाक चाही। बहुत नीक लागैए पूजैत। एहिना हेबाक चाही। बिन्नी आबैए? बिन्नी सब जे होइ छै, 13 दिनके 13 टा अलग अलग कथा होइ छै आओर बिन्नी होइ छै। तऽ पंडिताइन कहै छथिन, हमरा सबके नहि आबैए ओते नीकसँ। आबैए दीप दीपारा? कहियौ। दीप दीपारा जागुहारा मोती मनुआ रुआ नाग बरे नागिन बरे पाँच बहन विसारा भरे खोना मोना मामा बरे बाल बसंता भैया बरे जिनका प्रसाद सोना का कटोरा में दूध भात खाए अगस्त महीने अगस्त। बहुत नीक। अहाँके की नाम है? निशा ठाकुर। अहाँके केहन लागि रहल अइ पूजा करऽमे आर की सब करै छियै भोरे उठि कऽ भोरसँ लऽ कऽ साँझ तकमे की प्रक्रिया होइ छै आओर ई 13 दिनके जे एकटा तपस्या छै लगभग सिर्फ मैथिलेटा मनाबै छथिन आओर मैथिलेटामे ई पाबनि होइ छै तऽ ई मानल जाइ छै जे बहुत बड़का तपस्या छै 13 दिन लगातार अनूना खाउ एक साँझ खाउ आओर ताहिके बाद अनून या नून जेहो किछु खाउ दुनू साँझ खाइ छी तऽ ई किछु किछु चेंजेस भेलैए लेकिन हालाँकि पहिले एके साँझ खायल जाइ छलै तऽ केहन लागै छै मतलब कते बड़का तपस्या छै आओर ई किया कयल जाइ छै बहुत बड़का तपस्या छै ई सुबह सुबह उठनाइ फेर फूल लोढ़नाइ तोड़ि तोड़ि कऽ अननाइ फेर पूजा पाठके तैयारी केनाइ फेर विधि विधानसँ पूजा सब केनाइ तपस्या तऽ छै लेकिन बढ़िआँ लगै छै सब कयल किया जाइ छै ई मेन सुहागक पूजा छै जे ई पूजा केलासँ सुहाग बढ़ै छै विषहारा माता प्रसन्न भऽ कऽ वरदान दै छथिन तऽ ई मतलब पतिके दीर्घ आयु लए कयल जाइ छै हँ हँ पतिके दीर्घ बहुत नीक अहाँके की नाम किशोरी झा अपन सबके जे ई मधुश्रावणी चलै छै ताहिमे मधुश्रावणी दिन एकटा नियम छै ओ टेमी दागऽवला जे परम्परामे छै तऽ बहुत जगह एकर कंट्रोवर्सी चलै छै कि एहि नियममे चेंजेस हेबाक चाही ई दागावला कोन नियम भेलै तऽ अहाँ सबके की अहाँके की लागैए कि एहिमे चेंजेस मॉडिफिकेशन हेबाक चाही या फेर ई ठीक छै ठीक छै ठीक छै एहिना ही चलबाक चाही हँ कोनो दिक्कत नहि छै एहिमे नहि। डर नहि लागि रहल छै कि मधुश्रावणी दिन एहन नियम छै कनि डर लगै छै पर करतै की लोक ओ तऽ विधे छै तऽ ओ तऽ करऽ पड़बे करतै ठीक छै तऽ करहे पड़तै तऽ एहिमे अहाँ सबके कोनो मॉडिफिकेशन नहि चाही नहि बिन्नी आबैए आबैए कहियौ जहिया सब भेल मन मनारे बिसर खसली सम्भरारे कंती गोरा फुर्ती डर हे देवी सर राखू नहि अब तलेलन पाँच बहिन सकल शरीर घामि गेल बिनी बिनी हे विश्वकर्मा देव दोतल का देखा देलन शामिलबाई हरे परे की बैनी गुणित कह विशेषी आतर आतर लागल मोती मुक्ता गाछ पाट के थोपी चारी कंचन चारी सामिका वर्णा से देखी मैं आदित बोलना से देखी माहे मालिन बोलना डाठी लाई गरुड़ के माला सुने बाहु बान करा रूपे बाहु गजुती माला जय बिनी तीन बिनी सारी गाह गुई पलटा दे नारी अंडा पहनन से पुक्ता कोडिया पीबे निर्मल काया बाजी नारी पावे पुत्ता जय बिनी सुने चीता अंधल अछि बढ़े भी जय बिनी सुने मन लागी तकरा वंशनी हो विष दोस्तक के पुरुष चले लसकोस बहुत नीक 13 दिनमे अलग अलग कथा होइ छै ई सब चीज होइ छै आओर अहाँ सब जे ई सब गोटे दोस्त छियै मतलब सखी छियै सब गोटे एतऽ जे आबै छियै नीक लागैत हेतै ने आब आबि कऽ सब गोटे आउ फूल लोढ़ू आओर अपन अपन सासुरके गप्पो होइत हेतै एहि सङ्गे छै कि नहि आओर आओर भारो दौड़ आबै छै ने ई मधुश्रावणीमे नियम छै कि सासुरेवला भारके सामान लऽ कऽ पूरा 13 दिन आबै तऽ की सब नियम होइ छै सासुरसँ की सब आबै छै भारमे हम सासुरसँ बहुत किछु आबै छै हर सामान आबै छै अहाँके की नाम अइ अंजलि अंजलि अहाँके बुझल अइ की सब आबै छै भारमे से हँ बाहरमे बहुत सामान अबै छै डाली आओर गौरीके जते होइ छै सभटा गौरी बनाके अबै छै आओर पूजाके पूरा सामान अबै छै साड़ी लत्ता कपड़ा जे होइ छै चूड़ी उड़ी सब चीज अबै छै जे किछु मतलब अहाँ व्यवहार करबै सभटा सासुरेसँ हँ आबै छै पूजासँ जे रिलेटेड छै से सभटा सामान ओतहिसँ आबै छै सासुरेसँ आबै छै कियाकि ई 13 दिन पूरा सासुरेके सामान अहाँके व्यवहार मतलब लड़कीके जे नया शादी होइ छनि हुनका व्यवहार करऽ पड़ै हँ हँ तऽ अहाँके केहन लागि रहल अइ ई पूजामे मतलब 13 दिनसँ लगातार एखन आब आओर 3-4 दिन बाँकी छै तऽ कतेक नीक लागै छै बहुत नीक लागि रहल अइ बहुत नीक लागै छै की सब करै छियै भोरसँ फेर साँझ तक फेर एतऽ एलहुँ एहिके बाद गेलाके बाद भोरे उठि कऽ पूजा करै छियै जते विधि विधानसँ होइ छै ओकर बाद फूल लोढ़ैके तैयारी करै छियै अबै छियै फूल लोढ़ै छियै फूल लोढ़ि कऽ जाइ छियै ओकर बाद खाना खाइ छियै सबेरे बस फेर एके साँझ खाइ छियै नहि आब दुनू साँझ खाइ दुनू साँझ खाइ छियै तऽ देख रहल छियै एपिसोड दर एपिसोड या जिला जाइ पंचायत जाइ पर ई जे फुललोढ़ीके जे नियम सब छै हल्का फुल्का मॉडिफिकेशन चेंजेस जरूर छै कि पहिले एक संझुए होइत रहै आब दुनू साँझ खा लै छथिन चूँकि माँ हमर सबके माँ काकिए कहै छथिन नहि सकबै खा ले कोनो दिक्कत नहि छै तऽ आबके जे जेनरेशनके लोक छै तकर स्वास्थ्यके ध्यानमे राखैत किछु अगर मॉडिफिकेशन होइतो छै तऽ ई कोनो बड़का गप नहि लेकिन जे एहि कल्चरसँ जुड़ल जुड़ल एहि परम्परासँ जुड़ल जे नियम सब छै से बहुत मोनसँ एखनोके जेनरेशनके लड़की सब पूरा नीकसँ निभा रहल छथि आओर कोनो तरहक हिनका सबके ई दिक्कत नहि बुझा रहल छनि जे 13 दिन एहि तरहसँ पूजा कयल जाइ छै या एक साँझ खाउ या दुनू साँझ खाउ केओ गोटे एको साँझ खाइ छथि केओ दुनू साँझ खाइ छथि तऽ कोनो तरहक एहन कमजोरी या कोनो तरहक एहन बात जे हमरा सबके मॉडिफिकेशन चाही ई नहि नीक नियम छै एहि तरहक कोनो बात नहि छै हर केओ चाहै छथि जे ई परम्परा चलैत रहै आओर एहि पीढ़ीसँ लऽ कऽ अगिला जेनरेशनके सेहो ई उपहारमे भेटै जे ई हमर सबके मिथिलाके पाबनि छी आओर ई एतहि टा नहि बल्कि हर देश विदेशमे एकर चर्चा होइ छै आओर होइत रहतै। अगर हमसभ एकरा सम्हालि कऽ रखियै। तैँ जरूरी छै जे अपन परम्परा, अपन कल्चरके बचा कऽ राखू। आओर एहि पाबनिमे एतबे टा नहि, बहुत चीज एहन छै, जेना सामाजिक रूपे ईसभ आबै छथि, सखी सब सब भेँट करै छथि। माँ काकी सब इहो कहै छथिन कि बहिन बहिनके भेँट भेनाइ बहुत दुर्लभ होइ छै, तऽ तहिना छै जे अगर सखियो छी अहाँ तऽ भेँट भेनाइ बहुत दुर्लभ भऽ जाइ छै। पर ई 15 दिन जे छै लगातार सबसँ भेँट भेनाइ, बातचीत केनाइ, सासुरसँ की आयल नहि आयल, बहुत तरहक चर्चा, बहुत नीक लागैत हेतै। आओर लैंगिक समानता जे छै सेहो एहि पूजामे देखल जाइ छै। आन सब बहुत सारा पूजामे आओर लगभग सब पूजामे पुरुष पुरोहित रहै छथि, पर एहि पूजामे स्त्रिए पुरोहित रहै छथि आओर महिले द्वारा ई पूजा होइ छनि। वएह सबटा नियम बताबै छथिन, वएह सबटा ओरियान करबै छथिन आओर हुनके द्वारा सबटा पूजा करायल जाइ छनि आओर बहुत नीकसँ ई पूजा होइ छै आओर अपन परम्पराके जे छै बहुत नीकसँ ई सब निभा रहल छथि। तैँ ई जे कोनो तरहक कंट्रोवर्सी होइ छै जे मॉडिफिकेशन या किछु भी, तऽ एकर जरूरत हमरा नहि बुझा रहल अछि, चूँकि हल्का फुल्का चेंजेस तऽ चलैत रहतै। ओहि पीढ़ीके जे खाँटी खाना खेने हेथिन से सब एक संझुओ कऽ कऽ पार लगाबैत हेथिन आओर आइके जेनरेशनमे सब हाइब्रिड खाना खाइ छै, तऽ ओ सब नहि सकै छथिन तऽ दूओ साँझ खा कऽ करथि, लेकिन पाबनिके प्रति जे निष्ठा छनि से बरकरार छनि आओर ई सब राखऽ चाहै छथि ताकि आगूके जेनरेशनके सेहो ओ सब अहिना निभाबैत रहथि। तऽ बनल रहू हमरा सब सङ्ग आओर फेर कोनो आओर मैथिलानी सब सङ्गे, कोनो आओर पबनैतिन सब सङ्गे, जे सब फुललोढ़ी वाली सब सङ्गे फेर अहाँ सबके हुनकर सबक बात, हुनकर सबक जे मोनके बात छनि से अहाँ सबसँ साझा करब। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, जलसैन, रुद्रपुर, मधुबनी। एक लाल फूल पर भाव नहीं, परदेश पिया पर आस नहीं। एक लाल फूल पर भाव नहीं, परदेश पिया पर आस नहीं।